सुनबो नहि करैत रहै छै। या जीजाजी, ये माँ के सुनै छै कि यहे अथी है महीना, दीदी के तऽ किया छोड़ दै छै से नहि समझ में आबै छै। या जीजाजी के बुझाइ छै कते दूर हम जबियै कते दूर नहि, सुनबो नहि करै छथिन। बहिरा भऽ गेलै कि की भऽ गेलै समझ में नहि आबैया। ये दैया के दैया, जीजाजी के माँ के माँ, सुनै छै कि नहि सुनै छै? कहाँ रहि गेलै जीजाजी? यौ ये अकेले छोड़ के लिए हन आ देखिए सुनबो नहि करै छथिन। आ कहीं कुछ भऽ गेलै तऽ हम की कहबै? यौ जीजाजी के माय के माय, यौ जीजाजी, ये माय के माय के, यौ जीजाजी, यौ ये जीजाजी। की भेल, की भेल ये? बाप रे। की भेल बताउ ना जल्दी। दीदी घास कटे छलैया। हाँ। अच्छा वहाँ जनै छै कि दीदी के इह महीना होय तऽ किया अहाँ घास भेज देलियै? बाप रे, तोरा से छटपटाइया दीदी। की? दीदी गाड़ी अरे बा, यह महीना है। कहाँ कहाँ कहाँ? अरिया पर छै सुता देन। चल जीजाजी। बाप रे। हाँ, देखियौ जीजाजी। के हमरा बाबू का की भेल के? रे, बाप रे। आब नहीं जा। ये की भेल ये? यो। ये की भेल गे? यो जीजाजी, हमरा उठा के। ये की भेल, जल्दी बांध ना। यो हमरा डार फाटल जाइ। जीजाजी, लेट कथी करे छी? लऽ चलू ना गाड़ी से। डर फाटल जाइ हौ? बाप रे बाप, त ई बात है त कोना तू चलि एला, घरे पर न रहती? ऐ चल। उठ, उठ। जीजाजी, देखो गाड़ी गाड़ी कर, चल। चल। चल चल दीदी, दीदी चल चल, रोड पर चल भी तब ना गाड़ी तक के बात है। चल ना रोड पर। यो धक्का मारिए। जीजाजी। चल। अहाँ पकड़ो, हम टोकरी लऽ लै छी घास के। ले, टोकरी लिया जल्दी। कहीं ना रोड पर चल, रोड पर कोनो गाड़ी वाला कृपा कर चल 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 चल। अरे निके निके निके। बाप रे, ये केना होत हमरा बाप के बच्चा, केना नहीं? जीजाजी। ओरिया का भगवान के नाम लऽ कथी ला अहाँ अथी करै छी? चल चलै छी। दम घेने रह। आब नहीं हमरा बर्दाश्त। दांत पीसने नहीं है। नहीं। चल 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 पहले। हे भगवान, हमरा बहिन के निके निके जीजा नु ब्रश कर दिया। ये पेरू फाड़ने जाइए। नहीं, आगे बढ़ ना, गाड़ी घोड़ा भेटतै तब ना कोनो बात होतै। दीदी के दीदी, ये खाली खातिर अथी होश कर ना, रोड पर चल ना। गई अब नहीं गई, पेरू फाड़ने जाइए गई। के बुझाइ छौ, तू रोड पर चलबही तब ना गाड़ी उड़ी वाला के रुकाबै। खेती में गाड़ी से की आतै? और खेत अब। होश कऽ के, होश कऽ के। एना करबी तऽ काम चलतै? डॉक्टर लग जेतै, होश करना, गाड़ी घोड़ा भेटतै तब ना कोनो बात होतै। जल्दी चल। बाप रे, ई कथी रे चलि एला तू बाध वन में? ये भैंसी हुकरै छलै, एकोटा ने घास रहै तऽ ई लैलियै घास काटै लए। हुकरै छलै तऽ हमरा कहिते, हम मछली नहि मारती, हम घास कटै लए चलि जेती। चल आब चल। नहि बचल रहै। जे फेले से फेले, चुपचाप भाई जे चले। यौ आब नहि हम जियम यौ। नहीं नहीं, एहन बात नहीं बात से के रह तू, एहन बात नहीं बात। चल। चल चल। होश कऽ के चल जल्दी। यौ की होश कऽ के चल, कहाँ कतौ कोनो गाड़ी सब छै यौ? ये बोनी चल के ना। कनिया, तू चल ना के काद में गाड़ी अतै। कोनो गाड़ी मिलतै, गुना के दुगुना पाइ लगतै तऽ देबै, लेकिन तोरा कुछो नहि हुए देबौ। चल, चल, एको रिक्शो आर नहि छै यौ। के चल ना गे, कनि के दूर चल ना। चल चल आब चल। हमरा नहि चलि हैत। आ चल, होश कऽ के चल। हाँ। केना होश करू? अरे मीट मछली नहीं, अरे मीट मछली नहीं, नहीं खाते हैं अंडा। भाई साहब। चूना लाल ए नहीं। भाई साहब। की भेल? सरकार, हमर बाप डिलीवरी से है, कनी गाड़ी में धऽ के हॉस्पिटल पहुंचा दियौ। सुनथिन ना ड्राइवर साहब, कनि जल्दी करथिन, बड़ा इमरजेंसी में छी, कनि करथिन जल्दी। हे, ई कोनो मलढलिया गाड़ी है कौन से अहाँ सब किछु के ढुकेने चलै छी? हैं? हमरा बाप के लऽ जाके है, बुझलियै? इमरजेंसी में छी ड्राइवर साहब, कनि जल्दी करथिन। ना ना ना, हे, ई सब की ढुकबै छी अहाँ? हैं? ये माय के केना करै छथिन, देखै नहि छथिन हमर बहिन के कनि की हाल है? ड्राइवर साहब हे करथिन। हे, कुछो है, हमरा गाड़ी में स्पेशल आदमी बैठे है, कोनो आम आदमी नहीं। यौ ड्राइवर साहब। बुझलियै? स्पेशल आदमी पैसा दै छै आ हमसब पैसा नहि दै छै। गदैया गदैया। आ तऽ हमरा बाप के पैसा नहि देखै छै, केहन हाल है। देखै नहि छियै अहाँ गाड़ी कते चमचमौआ है? हैं? की भऽ गेलै? अब तहन तऽ सड़क पैसा के नहि लिए है देबै। कौन? अरे चमचमौआ दस रहै रुपया बेसी है तऽ बच्चा बैठाब। यौ ड्राइवर साहब, अहाँके माया नहि लगैया यौ हमरा। ना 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 ना, जाओ जाओ जाओ। एहन बात नहीं करियो, इमरजेंसी है हमरा बाप के। एक के गो बेचारी दर दुनिया में हमर बाप एकलौतिया तकरा। नहीं कोनो काज लेलक हन। ड्राइवर सब कनि देखियौ नहर बनि के की हाल है कनि। अरे कुछो हाल रहे, जाओ ना अहाँ चट्टी पर जाके रिक्शा पकड़ लेब। यौ हैं? ड्राइवर साहब, केहन बात कऽ रहलियै यहाँ? निदर्दा छी, हमर बाप के एहन हाल देख के अहाँके दया नहीं उपजैया? यौ ड्राइवर साहेब हमर आबि रहल हेतै, उ गाड़ी बुक केने सब दिन का लिए, बुझलियै? साहेब- एहि सब में नहीं बैठे के लिए। साहेब ड्राइवर लेट में साहब, जेतै। जते पाइ लेबै तते हम पाइ देम। पाइ के कोनो लेकिन हमरा कमी जान करबै के के पहिले ड्राइवर के बुझबे नहि करै छै बात। नहीं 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 नहीं, पाई के कोनो चिंता फिक्र नहीं कर। हमरा साहेब कहने कन अते रहे ला, साफ सुथरा करे ला। यौ। आ जाए एते कि हम गाड़ी स्टार्ट करबे चल हमरा देबै। बहू के ममोर लगे पेट में। यौ केन हॉस्पिटल पहुंचा दिया ने यौ डॉक्टर। कहीं पहुंचा दियौ। डॉक्टर लग पहुंचा दिया ने यौ। कहलू ना अहाँके एक बेर जाओ ओतऽ से चट्टी पर अहाँ रिक्शा नहीं तो टेम्पू कऽ लेब आ चलि जायब। बुझियौ। आ नहीं गए। कनी होश कर ना। आब नहीं, आब नहीं। देख तो, सारे गंदा लगा दिया ये ये सब। होश करना। यौ ड्राइवर साहब, अरे यौ माया गे नहीं लगैया यौ। बच्चर खसल लुत्ती लगे ड्राइवर के। हाँ देखियो, हाँ देखियो। बच्चर खसल। अखन हम पैसेलू ना आई, अखन जा से गाड़ी के लगल। अरे गाड़ी नहीं दे। देख देख हमरा। कथी के गाड़ी जाइ छियै? यहाँ बात नहीं बुझै छियै। देखो देखो, हट हट के रहो, हट के। देखियो ना तोरा एक एक पैसेंजर तोरा गाड़ी में बैठतो, देखियो ना। ए अहाँ सन सन पैसेंजर बहुत आबै है। ये ठीक से रह ना गे। यौ ए तब तऽ साइड हो ना, गाड़ी में माटि लागि गेलै। बाप रे बाप। हमरा बौके तऽ बच्चा भऽ जेतै तऽ फेर अहाँके छुटका भऽ जायत, से बात बुझि अहाँ लिअ। तऽ हटो ना। यौ ड्राइवर देखियौ, साहब, गाड़ी ये। दूसरे यौ गाड़ी पकड़ ले। अहाँके माया नहीं लगैया, कनी डॉक्टर पास पहुंचा दिया ने यौ ड्राइवर हमरा कथी साहब। के माया है? हमरा साहेब के डिप्टी करे के है कान कि हमरा सबके माया देखबे के है। आब नहीं यौ। जबरदस्ती घुस गाड़ी में। आब नहीं जियम। चल हे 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 हे, ये हमर हटो। टैक्सी के यहाँ देखबे नहीं करै छियै। बैठ। देखी देख देख देख, माइक लगले, माइक लगले। की पूछै छै तोरा? हे हे, अहाँ उतरू ना। ए जल्दी हट। ना उठ जा। भूत तोरी के अहाँ। गे की भेल गे? भऽ गेलै गे? नहीं भेलै यौ, ई ड्राइवर हमरा पैर धो देलक। है हे अहाँ उतरू ना। अकेला समझ के हमरा बाप के टांग किया धै छियै टांग पर या। है हे हम किया धरब? हमरा कोनो गाड़ी नहीं है, हम अपना गाड़ी में धरने छियै। जल्दी अहाँ कोन हमर बाप डिलीवरी हे, छै। अहाँ के की बुझाय यौ? ना नहीं उतार। जल्दी करू बुझली। अहाँ के कहै छी। गे धोया होश हे, करना, होश अहाँ उतरू करना। ना, छोड़ू ना यौ। होश करना। हाय रुकू ना। आई पर से उतरू ना। हम अपना बाप संगे नहीं जेबै या। नहीं कोनो काज लग, उतरू अहाँ। जी जल्दी चला ना, लेट हो छै। आदमी भेलै एहन, कहूँ आदमी भेलै ई एहन एहन पैसेंजर के पल्ला में पड़ब तहन तऽ पूरा हमर गाड़ी खराब भऽ जायत। उतरू। बाप रे, के दीदी होश करना। आ गे की चाहे छी हमर बाप अकेला जाय। हे अकेला जाय चाहे 10 गोरा से जाय, लऽ जाओ जेना जायत तना। हटू हमरा गाड़ी में से। अहाँ तऽ यार अथी के अथी भेल छिटा हटाउ जल्दी, ड्राइवर चढ़तै। छिट्टा आओ ना हटा जल्दी। दियै। हे गन्ना के नहीं है, ई केहन केहन पैसेंजर हमरा भेट गेल, बाप रे निकलू ना बाप। बाहर, ड्राइवर के बैठे दियौ ना, हमर सब जल्दी गाड़ी चलाउ ना। हे कन्ना चलते यौ, अहाँ बैठल छियै से। ओ आउ जल्दी जल्दी बैठ। देखी तऽ कते माइक लगा दे, बाप रे बाप। अरे जल्दी से करो, मट्टी बाद में धो ले। हे मट्टी केना धो लेबै? यहाँ पर धर, यहाँ पर से अहाँ सबके कोई दिक्कत नहीं ना कर छिटे हमरा। अरे जल्दी हटा ना छिटा ओतऽ से। हैं? केहन केहन पैसेंजर के लऽ आबै एकर। ड्राइवर के आगे नहीं देखेतै। एक तऽ हमरा हाइट का में जी छोटा चाची छी। हाँ। तो पीछो शीशा देखे ड्राइवर, आगे से नहीं तो पीछे से देख लेते ना। आय? हे गाड़ी चलेतै ड्राइवर। हे भगवान, ड्राइवर पीछो शीशा दने देख लेते। जीजाजी अहाँ कले हे पसंद पाछे तऽ कहूँ देखल गेलै, स्टेरिंग है आगे, आगे देखबै कि पाछे देखबै? स्टेरिंग आगे ना है, पीछे के ना देखो। केहन केहन आबि जाइ है कना हमरा ना। ये जल्दी चारू ना यौ, लेट भ गेलै। तबे स्टार्ट करै छी हम। बाप रे जीजाजी, आब लेन कथी के? आप कर जल्दी कर। ओ किधर घुसै गे? ये जे लगै छै जेना ओहि में घुसै छै। किधर इधर? चाभी कतऽ गेलै? इधर कहाँ सेट कऽ रहल हन चाभी? यो ड्राइवर साहब, यो चाबी कहाँ लगबै छियै? किधर लगै है चाभी? चाबी हे। कहाँ मारै छै? चाभी अहाँ रखने छै यौ? कऽ दै छी। आई रे तोरी के, यो चाभी हम लगेबै कि अहाँ लगेबै? अरे हमरा लग ना है चाभी लगबै वाला। अहाँ बुते हरा जाइ है ना, ताहि दुआरे हमरा स्टार्ट कऽ दिअ, अहाँ चलाउ। स्टेरिंग लग लागे है चाभी, बुझ गेलियै? ए, तो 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 ड्राइवर है जीजाजी, जानैत होथिन जी। कर कर जल्दी। जल्दी केहन कर, जल्दी कहूँ कर। आदमी भेलै। ठीक है ठीक है, चल जीजाजी बैठू। जल्दी। हाय, जीजाजी आया, बाबू बाबू बाबू, जीजाजी बेटा भेलै। बेटा भेलै। बाबू यौ बैसलू यौ। आय, आय। हाँ। स्टार्ट करै छी। ए स्टार्ट कर, निकलू बाहर। यौ आब की भेल अहाँ सबके? अरे अब हमरा बहू के बच्चा भऽ गेलै। अरे बेटा बाप। भेलै हमरा दीदी। हैं? केहन लागल अहाँ? अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।